नहर नहर, नानी गांव जा रहा हूँ, नानी गांव जा रहा हूँ। आगे है जौनपुर, पीछे है सोनपुर, बीचे में है नहर नहर, नानी गांव जा रहा हूँ। हे भगवान, ई ठंडी में हमर घर वाला हमरा भगा देलकै। एतऽ एलियै अपन नैहरा, नैहरोमे हमर भौजाइ सब भगा देलक। हमर जे एगो बाप यऽ घुंघरू सेठ नाम छै, लेकिन पियकरा एक नम्बरके छै, दारू पी कऽ टुल भेल रहै छै। अखनी बाप ठीक ठाक रहतियै तऽ हमरा देखतियै ने। नहि सएह छै, नहि बाप छै, नहि माय छै। की करबै भगवान, एहि ठण्डीमे हमरा उठा लियौ। आब कते दूर जे छै से जाइत एना करै छै, खेते खेते चलि जाइ छै। कते दूर हमर नानी गाँव छै से नहि जानि। आ जाड़ से लागि रहल यऽ, एहि ठण्डीमे चलि जाइ छी जल्दी एहि दऽ कऽ। बाप रे बाप, कते नीक लागै छै। हम कते दिनके बाद जे छै से नानी गाँव जाइ छियै, आ नानी गाँव जाइ छियै तऽ सबसँ नाना नानी मामी सब मौसी आर सब सबसँ मिलबै। आरामसँ एहि दऽ कऽ सीधा जा रहल छियै। की करबै के दाइ, के दाइ, ई के छियै? आ ई तऽ आगेमे लारके टाल पड़ि गेल। तऽ के के छियै अहाँ ये? बाप रे बाप, अहाँ के छियै ये? हम ललमुनिया छियै, गाँव के जे छै से नतनी भेलियै। हमर ई नानी गाँव भेलै। अहाँके नानी गाम? हाँ। हमर बाप गाम छियै, हम सपना छियै। ई सुंदरपुर भेलै, सुंदरपुर हमर नानी गाँव भेलै। ये अहाँ कथी भेलियै? उठियौ तऽ, उठू नहि ये। नहि नहि, ठंडी लागै छै, मरि जेबै ठंडी मे। माय ये, एहि जाड़ में लोक जे छै से भरि देह लोक के कपड़ा लत्ता ओढ़ने रहै छै। आँय, हम देखै छियै ओढ़बो केलियै हन आओर कपड़ा लत्ता जे छै से बान्हिओ के लऽ हल्ला नहि करी, हमर भौजाइ सुनतै तऽ हमरा मारि देतै। केकर बेटी छी दाइ तू? हम एने आबऽ तऽ एने। घुंघरू सेठ के बेटी छियै। अच्छा, ओ घुंघरू जे नाना छै ओकरे बेटी गै? दाइ गे, तोहर जे छै से मामा सब? मामा छै बाहरमे, आ हमर मामी बड़ा अथी गजन करैया। दाइ गे दाइ, केहन आदमी छै गे। तोरा जे छै से एना नहि करैके चाही। आँय, तोहर जे छै से कोइ एतऽ नहि, ओ बाहरमे छै। घरवला की भेलो? तऽ ससुरारिमे किया नहि रहै छी? हमर घरवला भगा देलकै हमरा। कहै छै कि तू पसन्द नहि छी, कार छी। हमरा लाति मारि कऽ भगा देलकै। एगो दोसर दिल्ली वाली छोड़ीके लाबलकै बियाह करि कऽ। हमर बाप तऽ होशेमे नहि रहै छै जे केसो फौजदारी करतै। एहि ठण्डीमे हमरा निकालि देलक आ तब एतऽ हाँ, अयलहुँ सब दिन के नैहरा। बेौरा रहि गेलै गे। गे, हमे आर छोट रहियै ने तऽ अहिना देखियै नाना के पिए। हमे आर कहबो करियै, हौ किया पिए छै? बाप रे, एक बेर तऽ पियैत पियैत चलि गेल रहै हमरा ससुरारि, तते सब एकदम कुत्ता बनल रहै ओकरा खेहार लग के। ओहिसँ कतहु जाइ छै तऽ कतऽ छौ तोहर बाप? हमर बाप पता नहि कतऽ छै, नहि छै, 2 दिन पर घरो नहि आबै छै। घरमे के सब छौ दाइ तोरा? घरमे हमर भौजी छै। भौजी छै? हँ। आँय, चल तऽ, चल तऽ हम कहिएगा। बाप रे बाप, हम जायब गे, हमरा तऽ जल्दी जे छै से जाइके रहै, लेकिन चल पहिले तोर अपना अङ्गना चल। अहाँके अगर छियै। कोइ टोलमे छौ तोहर अङ्गनो हम भुला गेली बहुते दिन नानी गाँव। अहाँके नहि हम चिन्हलहुँ। हम छियै ललमुनिया, आ हम भेलियै जे छै से ओ फुदन नहि छलै? हँ। फुदने के बेटी भेलियै, आ ओ जे पदुआ छै से हमर मामा भेलै। हँ, तकरा हम हम नानी गाँव एलियै हँ। हमर घर भेलै से अहाँके ओतऽ घिबाही नहि छौ, ततऽ भेलै हमर। आँय, हम बेदरे रहियै ने, हम नहि ने जानै छियै अहाँ सब। हम तें ने तोरा चिन्हलियौ। भऽ सकै छै तऽ अपना मायके कोरे आर मे हेबही। आगे दाइ, तऽ कथी भेलो रहे तोरा? माय जे छै से मरि गेलौ गे? मायके ठंडी लागि गेलै रहै ने, ठंडीमे मरि गेलै हमर माय। आब हमहूँ ठंडी लागतै, हमहूँ ठंडीमे मरि जेबै। गे, एहन बात नहि कर गे। केहन तोहर छौ गे? आँय, एना नहि भाय भौजाइ के करैके छै। हम तऽ जाइ छियै, कहबै, आइये मामी, अहाँ केहन छियै? आँय, अहाँके तऽ जे छै से नामी होके चाही। ई कोन जे छै से अहाँ ई ठंडामे भगिने अथी ननैदके घर से बेघर केलियै? आँय, हमरा लए कऽ नहि जाउ, हमर भौजाइ बड़ी जल्लाद छै। जो हमरा मारि से बचल रहियै ठंडीमे, हमरा ई मारि मारि कऽ हाथ दाइ तोड़ि गे देतै। गे धौ, एना नहि अथी कर एना। गे गे, आदमी सब बढ़ि कऽ छै गे। मे हमरा आरके नहि यऽ बेटी, आइ हमरा आरके नहि यऽ सबटा। बाप रे, ततेक सुनू ने। नीक रहै छै ननैद भौजाइमे मेल सुनू ने। से पूछै लागि नहि। हँ, एहि ठंडीमे ओहि लारमे नीक रहै, बचल रहियै ठंडीसँ। आ अगर ओहि ठण्डीसँ निकलि गेलियै तऽ हमरा बहुते कप कप दाइ अगर एना में ठंडी में जे मरि जइमे तऽ ओकरा की बिगड़तै गे भाय भौजाइ तऽ के तऽ ओहिना ननद जे छै से रहै छै भौजाइ के जान पर जे कखन छे भऽ जाय। लेकिन एक औरत के कदर औरत बुझै छै आँय ओकरो बुझै के चाही जे हमर ननद आइ बेटी दाखिल हैत एना नहि करे के चाही सुनू ने। चल ने हमरा ससुरारिमे सब दुख देलक एहि ठण्डी महिना हमरा मारि पीट कऽ मारि पीट कऽ उछन्नर करि कऽ भगा देलक कहलियै आसरा छै नहिरा बाप यऽ जिन्दा बाप अपने बेहोश रहैया जिन्दोमे मरल रहैया आइ हमर माय रहतू ए गे दाइ के नीक घर में तोरा बियाह नहीं भेलो जे एहन बियाह कऽ देलको जे आइ की करबै देखी तऽ आइ घर से हमर बेघर बाप पिया करा हमर ससुरारिसँ अथी लेने रहै उधारी पैसा बुझलियै हमरा बेच देलकै गाय दाय गे दाय ए गे लड़के वाला से तोहर बाप पैसा लेने रहो है हमरा तऽ भेटतै नाना तऽ कहबै चारि लोया थूक दऽ देबै ई सब दिन का बेौरा रहिए गेलै घुंघरू नाना एना नहि करे के चाही ओ नहि छै जुआ हाँ हाँ जुआ मे हारि गेल रहे गाय हमरा माय गे माय नामो कहै छै बेटी बेच्चा आय बेटी के जे छै से बहु बेटी के जुआ मेहर देला गे ठीक ओकरा गे कोनो माय फिकर नहि अहिना हमर माय के ठंडी मे गजन हमर करैत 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 गजन हाँ। ठंडी में मरि गेल इलाज बाती हमर माय के नहि करलक ई बाप नहि छियै शराब छियै हमर हमरा घर के। बुझाइ पड़त तोहर बापे के करनी देख कऽ तोहर भौजाइयो के मति बदलि गेल हो आ तोहर भौजाइयो एना तोरा गंजन करै छौ लेकिन ओकरा तऽ सोचे के चाही जे बाप बेचारी के करै छै करै छै घरवला ओहन भऽ गेलै एगो भौजाइ होइ छै जे माय के फर्ज निभाबै छै घरवला घरवला नहि छै हमर ससुरारि ससुरारि नहि छै कुछो नहि छै आब हमरा लग शमशान घाट छै है, सुनू ने की? हमरा जाय दियौ भने ओहिना मरि जेबै गे दाय गे तू ई की कहै छै गे तोरा हम केना छोड़बौ गे चल कुत्ता हमरा चल नोचि कऽ चमगादड़ जकाँ कहलियौ आब कते दूर तोहर घर छौ गे गे बहुत कनिया गोमे आबै छलियै हमरा ठेकानो नहि छौ हे हे ओ घर देखै छियै वएह घर छै हे भाई ईटा चल वाला तऽ चल तऽ केहन ईटा छै वाला के बगल में झोपड़ी जकाँ बनल यऽ हाँ वएह छियै चल ले कहै छै ढिठगर कनिया के बाबा लोकनि आय एना हम नहि करतै जेबै। गे आखिर तऽ तू वही घर के बेटी छै ने गे कि कोनो पड़ोसी के बेटी छै जेना घर से निकालि देतै गे आय जेना तोरा करके तऽ ओकरो तऽ भाय भौजा करतै चल तऽ दिन दऽ देलखिन गे माँ गे माँ गे हालत खराब लगै है बाप रो बाप गे बाल बच्चा एना नहि सब करैके ठिठुर चाही। जात गे गे गोर लगै छी मामी खूब खुशी रहू आइए मामी हम यार नहि हम तऽ बहुत दिन पहिले अहाँके देखने रहूँ हम तऽ अङ्गनो भूलि गेल रहियै ई ताहि लऽ कऽ आइए ई सपनाके ननैद अहाँके भेल एना अहाँ कला घरसँ भरल बेचारी ओहि लारके टालमे रहै नुकायल देखियौ तऽ ठण्डामे कठरै छलै केहन अहाँ छी अपने दोसर साल ओढ़ने छी कम्बल ओढ़ने छी सुनू ने एगो चीज हम कम्बल ओढ़ने छियै हम साल ओढ़ने छियै तऽ अहाँके डाह कैले हमरा से होइया बड दया लगैया बड धर्म अछि अहाँके बड अहाँ अकर हमदर्दी छियै तऽ अहाँ लऽ जाउ अपना घरे बुझलियै दाय गे अहाँ दाय अपना घरमे आइए सुनू हमरा कले जे छै से सुनू ना। डाय हैत ये सुनू मामी ने अपना घरमे एकरा अहाँ राखब भगिनी गाँव के छी तऽ भगिनी बनि कऽ रहल करू बुझलियै आ दादी बने के कोशिश नहि कयल करू मामी अहाँ से हम भात मांगे लए अयलहुँ हन कि एगो बात कहै लए अयलहुँ हन आ जे मामी एना नहि करियौ लोक देखत तऽ की कहतै आइए ननैद लक्ष्मी घरके होइ छै जेहने अपन बेटी तेने ननैद ननैद के ननैद नाहित रखबै आइ बेचारी के माय मरि गेलै आइ घर वाला बेौरा निकलि गेलै बाप जे छै से बेौरा निकलि गेलै तेहने अहाँ कुलक्षणी नाहित एना करै तऽ छियै सुनू ने बाप बियौरा निकलि गेलै तऽ बाप तऽ गेल रहै जुआ खेलै लए दारू चलते आ तखन ओहिमे हारि गेलै तऽ हारि जे गेलै तऽ ओकरा हम कथी करियै तऽ अपना बियाह देलकै दारूबाज सँ कि जकरासँ मन तकरासँ हम तऽ नहि बियाह देने छियै कि नहि से अहाँ सोचियौ ने अपना दिमागसँ जे हमरा उलहन उपरा मामी सुनू अहाँ जे कहै छियै बाप एते बड़ा गलती केलकै तऽ अहाँ तऽ एगो औरत के करद औरत करै छै एगो भौजाइ रहै छै तऽ माय जगती फर्ज निभाबै छै लेकिन अहाँ तऽ एना घरसँ नहि निकालियौ बेचारी कठै छै अगर मरि हटि जेतै तऽ पतिया लिखत कि नहि हमरा किया पतिया लिखत अहाँ नहि ने जाउ अपना घरे जाउ ओकरा घरे जाउ जाउ ओकरा घरे भैया, मामी दिन राति काम करब नौकर सुनू ने, जकाँ हमरा नहि काज करब भगवान अपने दूटा हाथ पैर देने है काज मामी सुनू अखन तऽ हम अयबे कयलहुँ हन हम या जाइ छलियै खेत दऽ कऽ तऽ लारके ढेर लग अपना नानी गाँव गेबो नहि केलियनि अपना घर गेबो नहि केलियनि हमरा आरके मामा मामी देखियौ तऽ नानी सब कतेक मानै छै जकरे ललमुनिया केना रहबै कतऽ रखम कतऽ हाँ तऽ सुनू ने अहाँके कहैया ललमुनिया अहाँ कि इंद्रासने में बैठल रहू तऽ जाउ ने अही इंद्रासन में एकरा बैठा देबै हमरा नहि चाही एहन इंद्रासन अहाँ किया लऽ कऽ एली हमरा घरे अहाँके विचार भेल कि नहि अपना? अहाँ तऽ एना करै छियै भौजी गर्मी आबऽ दियौ हमरा भगा देब घर से तऽ हम चलि जायब लेकिन ठंडी में नहि भग ठीके ने कहै रहलियै कतौ एगो कोना में पड़ल रहब कुनिया मारि कऽ आइ काल के हम भगा भाई भौजाई करैया। अहाँ के छै, चलू ने हमरा साथे, देखियौ हमर मामी सबके। हम अपने कमल और बज्जर खसै छै ने। दियौ बज्जर खसै आ तोरा हम किया दिए? तू दही न लक, तू ई दऽ दही हम किया हाँ, दियै? हम जब जहिया जइबे ने, बस 2 दिन रहबै आ 2 दिन के बाद जइबे तऽ नहि हैत ने तऽ हमरा साथ लगा देबै। हमे आर तऽ एगो आदमी के भूखल छी। गिरथान बने ला एली हन से अपना जे सब दिन देखै छियै नाना नानी के दुहार निपै छी आ की मामी जे की कहै छै भगे नै अछि नानी के, से नहि देखै छियै से पहिले गिरथान बने ला। हमर नानी के बात अहाँ नहि कहै, हमर नानी के जेहन रूप छै ने आ जेहन काम करिया, जेहन नामी छै, तेहन अहाँके तऽ जे छै से हेबे नहि करत। हाँ, तऽ एहि हेबो नहि खानदान करत, के जाउ ने, छी। लऽ जाउ ने, तऽ खानदान के अहाँ फेर हमरा खानदान के नाम नहि लए करू। ई पत्थर दिल के छियै। दाइ कहै छै मोरे मे आ जियाबे मौसी, आधी राति खियाबे उठ कऽ बासी भात। बाप रे बाप। नहि तऽ तऽ चल, हम अपनो जे छै मामा के नाना आर के कहै छियो, तब एकरा भंगठी एहि करी। काल के भगा देने छलियै, ताहि काल के हमरा घर में उठा कऽ आब हम अनलकै। बोझ नहि बनेले जाब, हम ई धरती के बोझ छी। दाइ ठीके छै, धरती के बोझ। हाय खबरदार, खबरदार। कथी रहै छै? जाइ छी अपना मामा के कहला आ हमरा नाना आर के कहला, सब आयत तकर बाद अहाँके चारि बेर थूक देब। सुनू, कहै छै सब पंच चलि गेलै, हाँ, बिना मोछ वाला आबि गेलै तकर पर जे पंच एतै ने ओकरा सीधे मोछ उखाड़ अच्छा आइए, हमरा नानी के बारे में जहाँ कहै छियै जे देखने छी निकल छै, हमर नानी वाला हैत। हमर नानी ई बात सुनि ले तऽ झोटा पर के पट्टा निकालि दे। अगर कथी हम सुनू हम? बोझ छियै ने ओकरा तऽ सुनू, हमरा ओकरा। जहर दऽ दियौ, हम हम जहर किया खा जहर लेबै। दियौ? मरि जब अहाँके कलेजा के बाप रे बाप। गे दाइ गे, जहर किया खैया, किया खैया जहर? जहर दियौ तोरा हम? सुन ना, हम किया के जहर दियौ? तू आगि लगा ले, फांसी लगा ले, जहर खा ले, ट्रेन में कटि जो, पटरी पर सुति रह, हमरा एहिसँ कोनो मतलब। केहन उचरी छै, केहन उचरी छै, कसैली छै, सुन ला ना, शरम नहि होइ छै। लाबड़ी चुगली कहाँ के रहै? अपना ससुरा से आगि लगा के आयल छी आ तहन एहिठिन आबि के एलियै ना बुझी। नानी में फुटानी करै ले हैं, दुहार नहीं पहिले। के लाज होइ छै, केहन जे छै कल मुँह से मुँह लगैते। झाड़ू से हाय हाय, झाड़ू मार, झाड़ू से हम सोच तोरो आ ओकरा दुनू के। आबै छै हमरा नाना के लोक, आइ तोरा हम धमकी छै। नानी के जाइ छै आ झटका पर के पट्टा निकालि लेतै।